देबऽ आयल छी, पर ताहिसँ पहिले एकटा बात कही। शब्द कोनो अश्लील नहि होइत अछि, अश्लील होइत छै स्थिति। यदि हम कोनो विशेष स्थितिमे कोनो शब्दके प्रयोग करै छी तखन ओ अश्लील वा शिक्षित लोकनिक शब्द होइत अछि। समाजमे दू वर्गक लोक अछि, एकटा साधारण लोक आ एकटा शास्त्री अर्थात शिक्षित लोक। जेना महिषवार महिष चरबैत काल, हरवाह हर जोतैत काल आ दाउन हकनिहार दाउन करैत काल जे शब्द प्रयोग करैए ओ अश्लील होइत छै, से परिस्थिति आ वएह शब्द शिक्षित लोकनिक नजरिमे अति अश्लील भऽ जाइत अछि। तैं अश्लीलता के यदि हम चिन्ही तऽ परिस्थिति के हिसाब से चिन्हब। मनवर लेखक कहैत छथि जे साहित्य समाजक दर्पण होइत अछि। वास्तवमे साहित्य समाजक दर्पण अछि, परंच यदि स्थित परिस्थिति के स्पष्ट रूपसँ हम परिलक्षित नहि करी, चोरा नुका कऽ परिलक्षित करी, तहन फेर समाज साहित्य दर्पण कोना भऽ सकैत अछि। खैर, आब बेसी समय नहि लेब। हम इएह कहब जे आजुक जे ई नाटक थिक, मैथिलीक सुप्रसिद्ध नाट्यकार महेंद्र मालवीया जी एकर प्रायोजक छथि, जयश्री टेक्सटाइल मिथिला कल्याण परिषद। नाटकक निर्देशन केलनि अछि कलकत्ताक उभरैत युवा निर्देशक रंजीत कुमार झा जी। तऽ आउ, आब अपने लोकनि अवलोकन करू सुप्रसिद्ध नाटकारक नाटक ओरिजिनल गाम। नमस्कार। शिवला छ रे, रे शिवलाल रे, कहाँ गेला रे? रे शिवलाल, की हाल? घुर भाई चो बोले छले के रे? की कहै छ? हम कहै छियो बोले छले के ने? तखनी से तऽ की की कहिते छियो? हकै छ केला? तखनी से जे की की कहिता तऽ सुनतिए नै। आ तोरा काने बहिर ह। उल्टे सरवा कोना हमरा झपतला मारे से देखै छ? अरे हम कहले झपतला मारबा की कहे रे भाई? तखनी से कच्छर कटे खपाई नै। कहाँ ल जाइए? कोनो जगह तो चोरा के ठोरे नहीं है। तोरा की भग ले रे? सगरो आवाज कऽ देने। तब की करबे? सुखी भी पड़ला जो देखलिएगा बड़ी निम्मन घास है, एके रत्ती में टेर के चंच हो जेतै। टंच भऽ जेतै, जेबाक रास्ते नहीं है। तो अब रास्ता के की भऽ गेलै? आय नहीं जाए है ने, ताई लागी नहीं जा दे है। तब की करबे रे? सुन, धारे काट में लो जो। धार दिस खर कहाँ है? और तो हमरा तत्ते ने क्वेश्चन करबे रे, लो जो ने मुहे लगरला से संतोष भऽ जेतै। बाव कॉलोनी में ला जाओ। लो जो जो है पहिने जेतै कतौ चल। है कैला ओहि नदी रे? ओ नदी कहला से नहीं होतो, ओरिजिनल बात की है से हमरा कह। ए छोड़ा कॉलोनी में भेज के बांध दे है अलग है। फैट बॉल खेलो। अरे फैट बॉल खेलो लगे यार। तो फैट बॉल नहीं खेलो जी? के कहै छ? अहाँ पूछा देबो तब। झूठे कहै छ। ए देख, बेसी झूठ नहीं बाज, झूठ बजला तो मुंह है लाइन दे। लाइन के देखक ने। रे तू चुप रहला कि नहीं? तो खाली एकरा बसा देलक। रे बहिच, हम की तरह सुन के बसा देबै बाकी तू सुन छ अपने बस। हम की बसल छी? हां, से अपने से बुझी ना जे की बसल छी। उल्टे सरवा कोनो हमरा घुमरे से तके छ। हम कथि ला घुमल बा? तो बड़ बड़ बोला ने। ए हम आबै छियो चेक-इन में आ भाई के बांध के फैट बॉल खेले देखलियो तो अरे वो झूठे कहै छै से नै बुझै छहक। देखै छहक ई सरबा कोना हमरा झूठा बनबै है। देखै छौ बाबू हमरा कोना गाड़ी दै है। रे ई सरवा त भाट है। अरे तू जे एकरा गाड़ी दै छी से केकरा गाड़ी लगे है से एकर अथी मगज में गुद्दा नहीं हो। ए तो पहले अपना मुंह के कंट्रोल करा तब तोरा किछ कही हो। रे हम तोरा गाड़ी दै छियो आ की गाड़ी अपने हमरा बोली जरे इतने है। तू ई केला ने बुझै छी जे कीट के गाड़ी दे है तब लगे है। अच्छा तो हमरो गाड़ी भी कीटवे है। ठीक है भाट बन जो बाव देखो ना सिनेमा देखल कल हो रे देखो जीएबी में तो टिकट छुटते छै। हे हमर जेबी के छुलेगा अखन नहीं बताओ तो छुबो नहीं काहे से हमर जेबी नहीं छुए तू हमरा कोनो काज लागी नहीं करिया। रे रे तू तो ओरिजिनल बात के मठरिया देलही। कोन ओरिजिनल बात के मठर देलिया? ई सिनेमा कैला देखलही ग कहे जे बालू माय करे कुटान किसान आ बेटा के नाम दुर्गा दत्त बाबू तकरे पढ़ के लगे ना का कोई दिखा देते तो नहीं देखते। कौन छिनरी भाई हन दानी हो रे जे तोरा फकट में सिनेमा देखल को गा कनी तकर नाम कहतो। चनू ओ चनू हां ओ तोरा सिनेमा देखल को गा अभी तू खिया के रेशम हगल तो कथि रेशम हगलते? रे भाई तू ई केला ने बुझै छी जे आइ काल्हि के लोग शुद्ध नहीं होय है सब काज के पछाड़ी टीरिंग भरने रहे है। हां टीरिंग भरने रहे है। रे टीरिंग तो ये जे भाई चोद ओ तोरा पाछू खर्च केलको गा आ आब तोरा से जे कोनो काज नहीं हो लेतो तो तू ओकरा अगाड़ी बोले नहीं सकबही। कथि लान बोल सकता? रे वही चोद ओकरे खेबो करबही आ ओकरे अगाड़ी बोलबो करबही ई भला आदमी के कायदा होतो। ए तो तो गप अलुआ सन के रे हमर गप अलुआ सन के नहीं है हमर गप निमने होय है। सिनेमा के हिस्सा बड़ी खराब होय छै आई दिन से तू सिनेमा नहीं देखिया रहो। हां बुझले एक दिन हिस्सा नहीं लोगे है। रे मुदा कोनो चीज के हिस्सा का आईना लगे है देखे नहीं छी रमनाथा का सिनेमा खातिर जे पाबो है से बेच ले रे। अरे तो तो कह लिया एक दिन में हिस्सा नहीं लगे है। मुदा कोनो चीज के हिस्सा आईना ती लगे से तोरा माइंड में नहीं घुसे हो। नहीं घुसे है। ए तोरा देख तकाय हो हम तेज हार देबो बेसी तू न निमन नहीं लगे है। भाई नाथ पगहा तोरे हो से नहीं देखे छी जो जल्दी जाइ छी। तो एते बेरी हिये हा जब who न जाइ छी रे मर्दे तो अबेर हुआ हा नहीं होत नहीं अबेर। बा आज हम टोला पर नाच देखो जेबो। टोला पर कोन नाच है रे? अरे कोन नाच होते उहे पालो वाला नाच होते। अब पालो वाला कोन नाच होए है? अरे पालो नहीं तो बाजा न रह है एते बड़का मोरा में तांत सब लागे रह है। तो ओ नाच एकर निमन नहीं होइ छै। एक बेर हम आ तोहर बाप नाच देखे गिया रहलिए ओ साला जे आंखो के मुंह बल कैसे बोले रह गेले गिरे बेरे करे कैला नहीं गिरबै। अरे वो नाच वही तर हुआ है कभी आ करी है तो कभी बोकरा नहीं तो बोकी आई है। ओ नाचक पेंट पड़ले है लिखला सब बुझे और वो में का पेंट रही है वो बिना पेंटा का नाच हुआ है वही में अल्हा देखू तो कितना जोश लाद है। झपसी भैया बोले छकरबाजी है लोंडा नचते। हां तो ठीक हो देख भैया मुदा चार पान लागी दुगो रुपया देवा पड़तो। रे पहुंच रुपया अठत्ती लगा कि जब तो से कह देलिए है। हां ठीक है कह देलिए जो जाइ छी। हम की कह दिए है? तो की कह देबे तो रे चूल्ही में मूड़ी घुसिया के बैठ। देखै छ समीक्षा हट्टो बड़ी खर्च पानी वाले बोली बोलैत रहे। कथी हम खर्च पानी वाली बोली बोलै सोच बात नहीं बोलल होई छ। रे सोच बात कथी नहीं बोलै छी? काम त पूछि लेलिए त की भ गेलै? हो सफी हम काज से आन्हर भेल छी आ तखन ई पूछे है जे कोन काम करू। मर जवान भेल है अपने मेंड लगा के देखी ना जे कोन काम करना है आ कोन काम नहीं करना है कि भरि जन्म हम ही कहैत रहबै। हो सफी अपना मने कहियो दिए तबो बोले लगे है। रे भाई धान खेत में कुर्थी आ कुर्थी के खेत में धान बाग करबही त बोलबो नहीं। धूर तो उ बड़ा बोल चलो हमरा फेर आबे के है। ए हम बोले नहीं छिए हम जरूरी काम के लेन लगबो कहै छिए आ ओइ लेन के अनुसार काम करऽ कहै छिए। जे जरूरी है से अखनी करब आ जे नहीं जरूरी है से बाद में करब। तो अखनी का कहब? आ हम सब जाइ छियै पंचायती में, आ बैल के लगी एतबी के घास है से एकरा मगज में नहीं ढुके है, जखन कि बड़का गेल है टाइम में। आ 10 कदमी में बपड़ी नहीं टूटते, काल टूटते आ आइ दुनू बैल आ भाई की खेतते। से हम जाइ छी मन तो यह बात कायदा से करे तो नहीं होता है। जन्म हम ही कायदा करबो ना, तोरा सब के लूर मुंह तेहन हो जे गे जिया पुता एही तर कर है। दूर मर दे, आब धिया पुता चिते छै, आब तो बियाहो दान भेलै, कुछ दिन में बालो बच्चा होते आ तू कहै छ धिये पुता है। हो कंपनी हो my बाप के अगाड़ी जवानो लड़का सब जिए पुते रह है, धिये पुते रह है। छोड़ा, अच्छा छोड़ा के आप चल बढ़ चल। आ तू बढ़, हम कनी है खैनी ल लै छी। तोरहू के ही कायदा हमरा एकदम निमन न लगे रे, तोरे के हम जोर करे घर से हिया आए हैं आ तू कह बढ़। तोरे खैनी लेवा में कितना टाइम लगी है? तू मर दे हैया गेली आ तुरंत ले ली। हां तब तब दोनों दोस्त जोड़े चलेंगे आ उमरे पंचायती के पेंट पर आ विचारो करेंगे। हां तू 2 मिनट रुक, हैया हम अंगना से तुरंत ले। हां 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 रुक रुक। हमरे टोला अनीक से के बेटी जाए है दूध लावे, छोटिया के उहे कहल के जे कंपनी के घर एतर एतर हो गेल। हमरे तो ओकर बोली सुन के दिमागे झुंड हो गेल। पहुँचो कते गोरा से आई छल से नहीं जाए। तो सब कतना बजे अलही नाच देख के? अंदाजा 2-2.5 रखल। अही बीच में अपन काम पास कर दे। तू सब अलही तो बुझल ही न, सब दूरे पर सुत रहल, अंगना कहाँ गेली? साला सब केतो जासूस भरे रह है, बुझल के जे अंगना में कोई नहीं है, सब नाच देखा किया है, बस शुरू कर। गई गाँवे के सोर से चोरी भेल गो। चोरी डकैती यही तर हुआ है कि कतर हुआ है? केसलिए गो दूगो टूटला हवा बक्सा मिली। आ कुछ न मिलो? नहीं। अरे तो सब बैंक में काहे न रुपया रखल? बाप के बुझल नहीं हो केहन पुरान लोग है। उ साला तो दोसर के मोजरे ने कर है। ये तो है ओकरा में डिफिकल्टी। अरे गहनो सब तो उहे में रहल। हां अच्छा सफीर चा, हां थाना में अगर सन्हो दिया पड़ते? सन्हा न दभी रे, सन्हा न दभी तो उल्टे फंस जेबे। की फंस जेबे रे? के उल्टा केस होय है। के करते केस? के करते केस? केस आ के करिए, गवर्नमेंट करी है। अच्छा तब एगो दरखास्त लिख के बिन दै छियै। हां ओमे न चू। अच्छा पूछलिया जी दरखास्त में की सब लिखेते? अरे दरखास्त में का सब लिखबही? जे सामान और सब गिया हो से सब पहले लिख देबी, जब सब लिखा हो जाइ हो तो नीचा में अपन साइन कर देबी, बस हो गेल। यही तर तो हुआ। अच्छा उता कखन तो भ सकै है? से तो कखन तो भ सकै है, मुदा जल्दीए कर। साला दुश्मन सब गौर ताकता रह। की गौर ताकता रह? अरे का नाम है बतुन्नी, ओके बेटी खबर न केलकै आ सेन भर देल। से साला दरोगा 500 से कम में न करे। काहे ला हो? काहे ला रे? उस साला दरोगा कहे जे बिना जानकारी के काहे ला सेन भरिस। तब की भेल? तब का होते 300 पर तस्फिया भेल। बैल का बैल गया ना का पग। तो आर गवर्नमेंट में का हुआ है? यही सब तो हुआ है। सब हाकिम हुकुम सब गौर ताकता रह है, जहां कोनो कमजोरी मिला आकि बस। नहीं नहीं एहन फेरी में हम नहीं पड़े छी, खाली अगर बाप से पूछ ले छी। उ साला कर कानून के बारे में का जानो? तब हम अपने भाव से बीन दै छियै। हां अच्छा दरखास्त तो सौदे कागज पर होते? तो सादा पर न होते तो तोरा मुने लेखा पर हेतै। और कह के मतलब जो गरीब वाला पर होते कि नहीं? हाँ से काहे ला न होते, से डरीरो वाला पर हो सकता। तोरा पास में होता? हम काहे ला रखेंगे? अच्छा तब चौक पर से लावे पड़ते। मतलब का होई, दू पेडल मारबे आ ले लेबे। ए बाव नहीं आवे हो? हां काहे न आवे? की जाने के लिए हमरा सुन के मुल्कन गाड़ी दे है। तोरे सबके काहे ला गाड़ी दे हो? गलत नहीं बोलो, तू ही सन चोरी कर लेगो। ओ साला के रे रे लोग अपन सामान अपने चोरी करा देते। बुझलक नहीं रात चल गई टोला बना देखता ही लगे। ई कोनो बात न हो, यही तरह सब नाच देखे जाहे की। अरे ओकर कहत तू सुन बोल देली ने घटी लगे पैसा रखने है ताई से चोरी भेलेगा। मुदा हम तो बोलबे नहीं के लिए, बोल देगा ही। हम बोललिए रे? तो नहीं बोलेला। देख बेसी खर्चा पानी नहीं करते तो घर सुना फिर छड़ा देबो। ए हमरा बेसी हीरो पानी नहीं देखा, हीरो तो देख भाई रे तो दोनों काहे तो मार कर रही रे। अरे देखे नहीं चलते हैं बहुत है हमार नाम लगबे। ए रे तो बोलल ही कि न बोलल ही ओके कोनो माने मतलब न है। रे चोर के तो अपने गंध लगा है, तोरा ई बुझा न हो जे राजविद्या से चोर विद्या भारी हुआ है। तो मगज में गुद्दा है जो बुझता है। तो ओई दिन तो फगुनिया के नहीं कहा कि कोई जमीन बेचे तो हमरा कहिए। ई बात ककरा के नहीं कहे, तोही कहब का सब इच्छा बिना कहने की जमीन होतै। न न से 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 तब यही तरह लोग लोग के पूछा है। यार हम एक बेर कहलिए जमना लग में 10,000 रुपया है रटरी लागी। नहीं से तो नहीं कहल हो। मुदा रटरी माने की भेलै? रटरी माने छै घंटा। घंटा भेलै पेट में बात पते नहीं बाद में। अरे रे तो सब काहे ले न बुझही जे हमरे नसीब में न रही, कारण नसीब में रही तो फिर कोई न ले जाहे। से बुझै तो न मगज में गुद्दा है। ए थोड़ा सा बेसी गुद्दा है। अरे आ झगड़ ले दुनू भाई यही जा फिर झगड़ ले। हां हम सफेद चा जोरे बात करे छनी, तोरा बीच में बोलत के कहब का? हमहू तोरा नहीं कहलिए ग, हमहू सफी के जाके कहलिए ग। कियो सफी चा एकरे तोरे नहीं कहलिए ग। हां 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 आखिरी तो बात हमरी से भी आ है। तब एकरी गाड़ क्या फटे है? छिलवा के भाई कहीं फाटा के नाम ले रे, एक एक जूता नीचे न खसा दबो। ए पहिरा लागे जूता बांध ने मारे लागे जूता। रे रे हमरा तो बड़ा मुश्किल क दे। बाप बाप दू बन्हा पे बैठ के पक्षियार कटे है, से देखे वाला कोई न है। आई जग दुनू भाई रंग रंग के ने है। मार के लागी देह चटाई है। ए त कनी भीड़ के देख लाग ने देखबही तो। हां देख है हाय हाय तो इधर से चला दू। ए तू एकरे बात के जम चल जा रे उचित तो ही चला दू इधर से। एकरे बाप का डर से चल जाओ रे हरामजादा सब, ये दुनू गोटा के तो बाप एके है, तब काहे ना एकर बोलही रे। तू खाली छोड़ दो ना काम दिखावे छै। रे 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 पूरा ए ए तो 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 जो तो बाप के बुला लेगा जो। ए आज ने हमरा बुला नहीं आवे है। तोरा बोलेला से नहीं आवे है। है उचित जो तो ही बुला ले बाप। हमरो बोलौला से नहीं होते। तोरा बोलौला से नहीं आवे है। जो ना देखी ना देखी ना। तो जा ना असगरिए हम अबै छी। कत से अबै छी? चौक पर से कागज लेने अबै छी, तू जा असगरिए। हां त त जो तू जो लेने आ कागज। तू जा ना हम अबै छी। न हम तोरा ई जगह मार करे ले ना छोड़बो। तू चल तू चल हमरा जोरे चल। भला है हाथ कह दे तू चल। बुढ़िया तो बैठल है कौना केला बैठल छीन गे। की भ गेलो मोन के? तोरे ऊपर घरे छै। हम की ऊपरे घरे छी? तोरा के संख्या नहीं देखिए नहीं देखै छी। से तो देखै छियो मुदा पुरहित कहाँ हो जे तोरा दिया करबही? तोरा बैठे देबे कि नहीं? नहीं। हम तोर पर बच्चा छोड़ दे। बच्चा बात नहीं रबिया, पहले चाय बनोगा अमल जोड़ के नहीं। जहाँ ने पीली गो से माथा भारी लग गई है। कुछ ना बात कुछ ना। तो खुशनामा नहीं है तो भंसा नहीं करबही। नहीं। तो हम और खेबै की? इस पाए के तो खाली खेल आई, खाली खेल आई। हां, अब तू जना भूखले रहे छै। अरे बोल पे के नाम लेबे? हम कहाँ बाप बेटा के नाम ले छियो, तू तो अपने बोले ही ने। जा ये सो जो थोड़ा बेसी पीते ना जो। हम जाय छियो मुदा खान दुकरा सिंह के नाम सुनने छहिन? हम देखा दै छियो तोर दे के जते पी देतो एके बेर में ले ल लेतो। रुक जो। एकरा कहै छै दुकरन सिंह, तोहर दे के जते पी देतो एके बेर में हेर लेतो। ए छोरा बेसी लड़ना नहीं करो। लड़ के माने की भेलै? लड़ के माने भेलै तोहर खोपड़ी फोड़ी। अच्छा बुझि गेलियै, आब तोरा मटरी मिल जेतो। मिलाई जा सकी नहीं? तू चाय बनेला कि ना? नहीं। ओके ओके बिटिया। काम भेलो स्ट्राइक। कौन है अपने खुद खुद के मरना? तू मरबे ने। वाह बता के रहै छो? माथा भारी लगै है ताई लागी। भारी अगर लगतो तो नहीं जेबो आइया भाई में भ गेलो। नहीं जो आइया तो भ गेलो। आइया शिवलाल बाबू आइया पेना रखल कुन अब चलल कुन चुप पर। ई छोरा निकाल नहीं पर मने को कोनो दुख है? अब दुख कलेस के लिए तो की है तो तोरा समझे लगै छियै। चल रे उचित लो छे, उचित लो। लेकिन ये ना रहता यो रे ना रहता तब ना की कहै छ? रे तो हमरा खाली पेड़ा पर कले लागल रहै छै। और कथी पेड़ा पर लागल छी? रे थाना पर में सलाह के ले गइली गो। सलाह नहीं दैतियै? से त पूछै छियो कथी लगैलही गो? हम त निमने लागी दलियै गो। रे कहै छियो तू ही निमन बुझै छी कि हमहू? से हम काहे कहलियै कि तू निमन नहीं बुझै छ? तब तू हमरा से कैला ने पूछला? आखिर कोनो काज करऽ से पहिले गार्जियन से पूछक चाही कि नहीं? निमन काज में की गार्जियन से पूछते? नहीं नहीं। तो ठीक हो, जे मन करे हो से कर। ई थाना पुलिस जे औतो तकर खर्चा अपना बाप के घर से दियाही। कथी होतै कर? तोरा मने जे थाना पुलिस दारोगा अहिना आबि जेतौ? ओही नदी नहीं औतै त हाथी घोड़ा लेतै। हो हाथी घोड़ा लेतै। हां हां हाथी घोड़ा ले है। बुझै छी तू? नहीं। दरखास्त लिया काल में त कहै छलै बोलू 500 रुपया लेतौ। काहे लेलकै एको गो पाइ? दरोगा अपने से लिया देलकै। त तू दरखास्त एकरा एके बुझै छही त बुझही। आ कोई लगा दैतै त कथी लगा दैतै रे? बोलू अपने मन से सेन झाप लिया। रे तकर भार तोरा नहीं ने छलो। हम दफेदार चौकीदार के जे छै से मिला के 2-4 टका खर्चा क क आ सेन झेप देती, काम तमाम भ जाई। से कच्चा काम कैला करो, एके बेर हम पकिया क ले। अधुआ पकिया क ले पहिच सत्यानाशी वाला बुधन से बजबे नहीं करे छै त पहिच मारले बस मारा चाही। आय 10,000 लऽ गेलै गो। उ बैंक में चाहे सूद पर हेतै त लऽ जैतै। रे सूदक पाइ तोरे बापक बुते ओसलल होइतौ। तू ई कैला नै बुझै छी जे गामक लोक करजो के आमदनी बुझले है। आ बैंक में रे पहिच रे सब ढिढिया के खा जैतौ से अकिल नहीं हौ। हां ढिढिया के खा जाइ है। सफीको चाचा कहल कहि दो जे बालू दरखास्त दिअ पड़तै। सफीक बार बुझै छी त हमरो से गेल गुजरल छी। रे तो सब का हमरे बारे में चरच करह? दौड़ मार दे की तोरा बारे में चरच करब? हमरा त बुझाय है जे तोरो अकिल नहीं हो। का भिया है? रे तू एकरा कोन रास्ता देखा देलह? ई नहीं बुझल है जे थाना पुलिस मंगनी में नहीं आवे है। ये तो न आवे है, मुदा का करब, जे लिखा है से तो दिया पड़ी है। से हम अपन झेप तो का चला लेती। हट घड़ी तू भक्तोनर वाला बात सब बोलैत रह की रे। कानून के कोनो आँख न हुआ है जे तोरा झपला से झपै है? हैं छोड़ा की सब लिखा ली रे? जे सब ल गेलै ग से सब। आरो बही चोर तो 15,000 का सामान ल गेलै ग। तो तोरा मन उतना न लिखैतै? दूर मर दे। आप तू बात के बुझै छ अखबार ने आ सब बात में रेड़ दै छ। का हम न बुझियो है रे? ओ चिमनी भाई सुना कहबे करते जे बोलू 15,000 का सामान गया है तो 500 रुपया हमरो दो। ए अनहेर हो गेलै जे तरकै है। आप तू गवर्नमेंट वाला बात पूछते नहीं छा का सब बात पर रेड़ दै छ। अच्छा कई है तो देखा जाइए, आखिर कामो तो पुख्ता हो जाए है। ये काम तो पुख्ता हम इन्हरे उन्हरे से कह लेती। काम इन्हर उन्हर से पुख्ता न है हैं दे बुझल नहीं है। अब बतुन्नी के बेटी के तक फंस गेल रहे। अच्छा बतुन्नी बेटी तो सबटा का सब जे छै लोग बुझबै छै तू तो। हां ओ भाई बाप के देखा लिया? हां तो कहना से ले बकरी this सा ओना नहीं है तो माथा से काट नहीं ले छ। ये माथा से काट नहीं ले छी बे। उन्हर नहीं के त कह दिए ना जे है से त बुझल रे मुदा तू ना गमनियाल बोली कैला बोलै छै? हां हम गमनियाल बोलै छी, बोलै छी ने जे बात है से कहलिए ग। तो की बोलबे रे? कुछ ना कनवा के की तकै छ रे? तू रमुआ से कैला बात कटबल करे छले? ओ छिनी भाई भड़का मारे त बात कटबल नहीं कर। ई भड़का मारे छले रे? ओ छिनी भाई खात नून रोटी आ कहते जे भोजन के ली ग ताई पर टोकली रे उल्टा सुधा बतिया लागल। ओ भोजने कहि गेल त तोहर गान कथि ला फाटे लागू? हे मुंह से मार के बोला। मुंह से मार के बोलू रे? तू झगड़ा बेसा आबे आ मुंह से मार के बोलू? एते गानी कहिया सा? सब दिन से अखनी फेंक गेलै ताही लोगे। ओ हमरा आवे नहीं होय है। हमरा कहै छै सुन के लागी की सब आना के तो कहबहक ने तो की सब आना पड़ते हो सभी कह गल। अच्छा का सब आने पड़ी है से तो हो जाई है, मुदा कतना आने पड़ी है से न होत कैला? अरे अब कतना गोरा से है से हम का जान गेलिए। कमती में 2 गोरा के रख ने। अरे पहले से ल लेबै। हां हां रे तोरा की जाय हो जकरा जोड़ा पड़े है तकरा की ने। तैयो तो 4 आदमी के लिए पड़तै। 4 गोरा के होते रे? एगो बड़ा दरोगा एगो छोटा दरोगा दुनू के एक को सिपाही। हां हां 4 गोरा से बेसी न होई। तो 4 गोरा जोकर कह। 4 गोरा त तोरा घर में आलू आटा घी ई सब छ कि ना? दूर मर दे रे ई सुन कैला ने रहते आ चाह आ चीनी से हो घरे में है। ऊ चाह नो लीप लेबो पड़ी ह लीप। अच्छा ल लेते तोरा गाड़ी कह। आर का 3-4 किस्म के तरकारी आ पापड़ ल ली है। हां हां शरबत के बदला में 4 गो के केलवा ल ली है। ओ की होय है? जलखई के दुकान में कही है तो कह दे है सब वो सब पीबे है जलखई के दुकान में। ए निमन जाके मोला के ली है। तू निश्चिंत रह ने मौधे पर से धर। हां गर्मी के मौसम में काजुन बड़ा निमन होई है, सब खड़े खड़े मुंह लगा दे है। ओ पेम्पो लगा के पिए है। हां तो पेम्पो के दाम लेता है? नो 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 पेम्पा का दाम ली है। आ लेबो करिए तो कतना 1-2 टका ली है। आर की लेबै? आर का लेबे पान आ सिगरेट ल ली है। ए आ तरकारी के मसालो सुन ल ली है। हम ल लेबै पाई दहक ने। आ जो मतारी के कहिए बनेरी वाला में सब 500 दे तू जो। 500 में की सब होते हो? तो टाटा के मुख में जो 500 हो से ल लिया जो। अच्छा और कुछ सौदा लेवा के है? रे भाई जाइते छा बाजार उठा ली है। देखलक सफीक्षा हठो घड़ी कहनी आइए बोली बोलते। तोरा सुन के चाइल बुझते है ना तो बोलू नहीं। अपन चाइल तो बड़ निमन है। हे आ तू आबे त गप के न लारेला जो ना। हम लारे नहीं छी मुदा कोनो गप के जे सोच भ के कहतै से नहीं हेतै। अरे एते जे हम अरज ली से टेढ़िए बोली बोल के नहीं तोरा सबके चालि लुरि तेहन हौ जे। अरे हम तोरा का कहिए है, जो जो हम जाइ छी। आ सुन। हां गिल्ली तोरा एगो बात कहि दै छी। का? आ ई जे रिपोर्ट लिखा देलहक से तऽ बड़ निमन केलक, मुदा हे दरोगा पुलिस जे अबै तऽ कनि रहियह। काहेला? काहेला ए कनि रिपोर्ट उपोर्ट लिखा दिह। हमरे से ओ जग बोला पार न लगी हो। ए मार दे, तू केहन मनुख छ? हा दरोगा पुलिस बाघ है कि सांप जे बोला पार नहीं लगी ह? अब बाघ आ सांप नहीं है तो अपना बोला पार न लगी है। हे हम नहीं कहियो बोललिए ना, तै से तो तोरा कहै छियै। तो हम कहिया बोललिए ग? हां तो ई हो सक ह जे हम ओइ जग बैठल रहब आ बीच बीच में टिप टाप क देब। हां बोला में की है, अपने बोल ले। रे बे रे तू कहिया पढ़ला जे तू बोल ले? मैं नहीं पढ़ली तो ये बोल ले। आ सुन, अब बेसी बलूम की नहीं करबै, सब काज ध्वंस भ जाए। पढ़ा कहलियन त पढ़ले बार नहीं आ, अपने बोल ले। हे हे सफी, 3 बेर एकरा सिलेट पेंसिल कीन के देलिए जे भाई चो तनी मनी पढ़ ले, तो कपार में त छलैया घास साल पे बोल ले। हम जाइ छी। जो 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 आ सुन हे रे, आ ई के केलवा जे ली है से कह दिहन दुकानदार के जे खपत नहीं हो तो हम वापस क दे। वापस करते? अरे काहे ला नहीं आपस करी हो? अरे कंपनी तोड़ देबी तब आपस न करी, आ कंपनी ना टूटा रहे त काहे ला आपस करी है? आ नहीं करे तब? नहीं करे तब का? हां नहीं करे तब का अपने घर में खर्च क लेबे। दूर मर दे, ओ दारू है छै कि तारी से के कहलक आ तू कह जग अपने घर में खपत क ले, बलकस ककरो दऽ देबै से होतै। आ अच्छा अच्छा तब एगो काम करिहे, तू ओके से पूछ लेबही जे एमे निशा लग है कि न। निशा न लगी है तो घर में खर्च क लेबे, आ निशा लगी है तो न करबे। हां ई होतै। हम जाइ छी। आ जो है ओनरे चंद्रकांत के कह दियही जे आई डिप्टी जे नहीं जाय लागी, दरोगा पुलिस औते कनी रिपोर्ट उपोर्ट लिखा देते, बाव से नहीं होते। ठीक छै, निमन जाके कह दी है। ठीक छै ठीक। हां याद पार के जो।